कते रौदा छलै से अधो बोरा ने घास काटने छै भरि दिन। जाइ छियै कतऽ बड़ घास काटि लेबै, छाहरिमे चलि जेबै। कतेटा दिन भऽ गेलै, घरमे कामो ओरियाइल हेतै। इतना बड़ घास है जे काटि लै छै, बराबर चलि गेलै। गायके कोइ पानिओ नहि देने हेतै, काटि लै छै घास। अरे के चाहे हमरा आर में घास काटे जी गए? अरे तक कनिको विचार है छै हैं अपने मन यार में घास काटे बापे पुते के के छियै? ए अहाँ जे यार में घास काटे छियै, कनिको विचार है कि नहि? ये तऽ राहर हमर खोबने छियै, केलाय खोबने छियै, अहीं लाइ खोबने जाओ। राहर ऊपर में है कि नीचा में है? नहि तऽ हमर आर में अकेला घास काटे छियै। हम अहाँके आरमे नहि काज, हम अपन खेतमे काटै ये छी। अहाँके खेत छियै? तऽ ककर खेत छियै? आँय? अहाँके छी तऽ? हमर छी तऽ अहाँके छियै? तऽ हमर छियै तब ने काटै छियै। आँय? तऽ अहाँके अहाँ करन बीच खेतमे? तऽ खेतमे नहि काटै छियै तऽ यो अहाँ देख बकरी तकरी सब ठोकने ई जमै खुलते जमै दल दल खेते के नहीं खेते हमर? बकरी आँय? हमर खुलल है, अपन खेतमे ठोकने छी। खुलतै कहू तब? हम अतै चलेब, हम अपन खेत हमर देखियौ खेतमे खुगले नीक रहतै। बात कहै छी। अहाँ सन सन केला करै छियै? अहाँ अकेला संसर कर छियै? आँय? हम अहाँ उल्टे हमर बेसी संसर नहि करू, बेसी संसर नहि करू, बुझलियै ने? सन सन एक केला उल्टे आयर में घास कटलक, उल्टे अथी करैया। काटै छियै? यहाँ कर छियै? चुपचाप चल जाओ से। ए फिर देखिए हाथ लगाओ, कह मौगी जी मौगी जगह रहो। चल जा कह दै छी। बुझलियै ने? जगह के ए, रखो चुपचाप। तू ककर बेटी छी? रामलाल के देखै छी गाय। अरे कथी रहल छी? ई कते घास आबि सन सन करै छै? अपन माय करे से जानकार आयर में घास नहि काटे छै? तोरा खेत में काटे छला? ककर खेत से? हम देखै तोरा खेत छै? अपन मम्मी खेत हमर खेत में काटे छला की? देखली तू? ता ये लियो अखन पानि लगत देखै छियै? ई सन ये हंसुआ सन खुला। करै छै। छोड़ू हंसुआ। ए, हंसुआ ला तऽ कहै छियौ। हंसुआ ला। अरे हंसुआ ला कहै पकड़ छियौ। के हंसुआ। ई बा सन सन ए, करै छै, सन सन कल करै छियै? छियै? आँय? आँय? बड़ कोन सन घर सन आर में करै तो छै, घास हाँ? काट तू भाषण करै छियै? चुपचाप चल जा से कह दै छी। चल तोर घर में तब। कथी जब घर चल तोर घर में तब। जाओ अहाँ। चल तोर घर में। अहाँ जाओ। फेर देखी। चुपचाप जाओ अहाँ। लेडीज छियै तऽ हाथ छोड़ बेसी सन सन दे, करै छै, कह दै छी। लेडीज छियै तऽ दुआरे छोड़ देने छियौ। बड़ सन सन करै छी कतऽ चल तोर घर में। ए, चल तोर मामला। अहि जा गिरहत के खेत के। हमर खेत जे हमरा एकला घास काटै छी। तोरा खेत में कखनो अपन नहि काटै छी। कथी काट देख रा? हमर खेत में काटे देखा दे। तोहर सन काट। करे ला आबै चल छी। तू घर चल। तोहर काट के तू अपन घर चल पहिले। घास काट के जेबै। धरखन हमरा देखा हाँ, दे। हम अपन खेत में काटे। आँय? अपन खेत में काटे छी, तोहर हम खेत काटे छियै? छियै। तो था पहिले। हाँ, था है, था है तो तब था। ना। दे हमर बोरा। हैं? बोरा लै छै खान। बोरा छोड़, ए, बोरा दे। छोड़ बोरा। ए, बोरा लै छै पहिले खान। चल तोर घर वाला। कथी जेबै घर वाला? आयर में था तो छोड़ू वाला। तू आयर में आयर में घास हाँ, काट छोड़ू। हैं? हाँ, जाओ अनी। फेर देखी महिला के जगह छोड़ दे जैसे बुझ जाओ ले। अनी। बोरा नहीं, लै छै कहाँ दू। महिला के छोड़ बोरा। छोड़ू बोरा। बोरा छोड़ू। ए उल्टा घर के चल सर ए ए मारि उल्टा घर के साथ चल ए चल नहीं देखो जी बाप बाप करैया। उठू। मुँह लगा खून जाइ खून जाइ छै खून। मारि दे। सामने से निकाल। मार। मार भने। मारू। मारू। मार ना। दम देखो मारू ना। दम देखो जी उल्टा अरे मैं घास कटा उल्टा कर दिया। अबे मुँह से ले जाइ मुंह में ले जा अपने हट जा भैया। हाँ? चल पुलिस केस कर। चल पुलिस ला। चल चल नहीं बोरा ले बोरा हम लग जाने तो आवे छे बोरा उल्टा घास कटू भाषण कर छे। ए चल पुलिस केस चल कर। पुलिस ला। चल चल पुलिस ला। अरे बाप से भेंट करे। जाओ बाबू सा। तोरा बाबू से तोरा बाप से भेंट करे अखन कुछो तो और पिटबो। या जा या ना या जा या ना अबे बाप या या ना संसन कर छे। ए रुक तू रुक तू एकटा मरद भऽ कऽ तू बुझली गप साहब के झगड़ा कर ले तू। ए कनको विचार नाम के चीज ने तोरा। रुक, महिला के सेल में तोरा केस करके 14 साल ढकेबो। जेना हमरो के तीनू घर घरो वाला हमार लिए हमर बेटियो के ना जेल में सब ढकेबो ए 14 सब साल। तो और चलता है भला मोटकी सब तो और चलता बे। हम अपन खेत में धान काट के घास काट छलियै ए, खेत भैया। तू अपना खेत में कर छी? ता ए, अपना खेत में नहीं कर छलियै। तू अपना खेत में कर छी? ता अपना खेत में नहीं कर छी, धान जो कर दो, काट छलियै। जो कर दो। केना जेबै घरिये? जो कर दो। मार लेली से बुझै छी, जाइ छौ पुलिस में केस करै ले। जो ना करिया। बड़ा फसुआ कहाँ के। बड़ बुझै छै मोटकी कहीं के नहीं तर। सचो के यार कहूँ जे महिला केस में सेल कर देते पुलिस में तो हमरा तऽ टेंशन भऽ जेतै। जाइ छियै रामलाल भाईजी से हम माफी मांगि लेबै। सार यार तऽ हमर नहि छै यार, हमरे बुद्धि मिस्टेक भेलै। रामलाल भाईजी से माफिए मांगि लेबै। रामलाल भाईजी ल देखा तू गेल ह तऽ कोनो गल तू नहि बुझल ह, दुनू में झगड़ा तऽ कर लेलह अपना और के। हमरा दुआर पर से तू चलि जाइत रह रे बमेरमा। पहिले हमर गप सुनबा कि नहि सुनबा? हमरा तीनों प्राणी के मारली निकलबे ना ना। तू हमरा नहि मारली? नहीं हमर पागा तो फूट गेलै। आ तऽ देखिए हमरा खून बहै छै। हमरा तऽ मारलक। लिया हमरा दूरा भैया। तोरे यार तोरे हम अखन से या के देखलिए हमर आर नहि ते तोरा लेलिए न हम माफी मांगला। हमर मम्मी के तोरा ओए ना ठकानी लोग गाय पर घास काटे रे लोग कनिया बोरिया तकरा गाय पर फुटबी। वही के बगल में हमरो आए रहे त हमरा त मिस्टेक भेल, हम त कहि दै छियै। मिस्टेक भेलै त हमर मम्मी कत गार पर लगा। ई जाने के झगड़ा गेल के हमरा जरे। गाम घर में रहबे न करे जा लोग से झगड़ा करना पूरे। ताहि दुआरे त हम नहि रहितै गाम घर में हमरा नहि था छलै, ताहि दुआरे मिस्टेक होल, तोरा त हम कहि देबै तोरा सॉरी मांगि लेली ने। ओइ दिन से तोरा बाबू के से लड़ाई भेलै वो नहि भेलै। ओकर बात में नहि पड़ू। अहाँ मरद छी कि मौगी? हाँ? मरद। कहै छी थाना में निवेदन देले सुनै छियै? देखा हमरा बुते गलती भऽ गेलै बुझल ने, हमरा माफ करि दऽ बुझल ने। देखी बौआ नहि हेतै माफ साफ जाओ। ए रह ने समाज में जे तऽ सबके काम लगे। समाज में जे मारला से चोट नहि लागल देखी तऽ नोचरा गेल। चोट तऽ लगले आब करबै की, इहो जे धिया पुता हमर बेटियो के मारलकै। बाहर में पढ़े छै बेसी दिन गाम में रहे नहीं जइयो नहीं चिन्हा सब देख के बजा पर है ना। लेकिन बौआ एकटा बात हम तोरा कहै छु, कोनो भी चीज कहै छै देख ली बुझ ली सुन ली पहिने तब लड़ाई करी। ए ई तोहर भौजी छियो, एकरा जे छै से गारि जे पड़ली आ विचित्र के से तोरा नीक लागलो? हो आब कनी हमरो बुते कहै जे मिस्टेक भऽ गेल तऽ कथी तू ओहि गप के करै छ? आँय ले जो आ दिन से एना झगड़ा नहीं करिए। हेतै दिन से नहीं हेतै ल। लफुआ छलै यऽ सब दिना लफुआ पनी करे छलै यऽ, पैसा टका देलकै बाप गेलै यऽ पढ़ै लए एरसीएल पढ़ै छै। एरसीएल ककरा कहै छै दागी? एरसीएल एरसीएल बड़का आदमी बनै छै पढ़ि के। हाँ आब कहियो काल गाम आबै छै चलि जाइ छै खेत देखै लए। गाम एतै तऽ लोक के मारबे करतै यार। हमर माँ के कते गार पड़ लगत हूं। हाँ? चल ना हमहूँ खूब ठुनका देलियै। ठुनका एक बेर हमरा बाजार लगे हमहूँ जे बाजार लिए तऽ दाबली हमरा तऽ कहै छै चौए ऐंठी देलकै। चौआ ऐंठी देलकै कहाँ ने। ले चल बाकी घास दे दे दादी मगर लाई दे। चल मार खाली फोकट में।